समर्थ सदगुरु देव की जय। प्रिय श्रोता समाज, भाई बंधु, माता बहन, बहुत बहुत अपने सबके सौभाग्य है। ध्यान देवे जे आइ अहाँ सब ई श्रीमद् भागवत कथा के प्रथम दिवस में अहाँ सब एहि यज्ञ में समावेश भऽ रहल छी। बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। जय गांव में ई श्रीमद् भागवत कथा हुआ, गांव के ही भाग्य है छै। जिनका आश्रम में भऽ जाए हुनकर आश्रम के सौभाग्य है छै, और जे श्रवण करे लए आबै छथि हुनकर अहो भाग्य होइ छै। श्रवण कऽ कऽ जे अनुकरण कऽ लै छथि हुनकर महाभाग्य होइ छै। अहाँ सब सबके बहुत भाग्यशाली छी। श्रोता समाज, ई श्रीमद् भागवत कथा सबके हाथ से संकल्प नहि होइ छै। जे भाग्यशाली रहै छथि हुनका हाथसँ संकल्प होइ छै। गोस्वामी तुलसी बाबा कहलखिन जे सुत दारा और लक्ष्मी पापी के भी हो। सुत मने छै पुत्र, ई तऽ बहुत पापियों के घर में पुत्र सब जन्म लै छै। रावण के घर में 1 लाख पुत्र और 1.25 लाख नाती रहे, मूल्यांकन नहीं भेलै। अहाँ के पुत्र सब प्राप्ति भऽ गेलै, जोड़े जोड़े पोता बेटा भेल, ताहिसँ मूल्यांकन नहीं भेल। सुत मने पुत्र और तारा, तारा मने छै सुंदर सुंदर स्त्री दुल्हन सब अहाँ के ठाम चलि आयल, अहू से अहाँ के मूल्यांकन नहीं है। बहुत सुंदरी सब वेश्यालय सब में रहे छै, जे टोल दिसन लोग आँखि उठा के नहीं ताके छै, कोई मूल्यांकन नहीं छै। बहुत सुंदरी नारी सब परिवार में है, ओहिसँ गौरव नहीं करो। सुत दारा और लक्ष्मी, लक्ष्मी मने यदि बहुत संपत्तियों भेल तो एहि संपत्ति देख के भी अहाँ अहंकार नहीं करो तो हमरा बहुत सुख मिलल। धन तो बहुत पापियों के मिले छै। रावण के सोना के महल दे आ सोना के नगर बना देने रहे, मुदा एक धक्का में पार भ गेलै आ 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती समाप्त भ गेलै। मरलै तऽ रावणो, मुदा अपजस आइ तक 9 लाख बरिस तक अपजस रहिए गेलै। ई भेलै एते धन प्राप्ति कर ताय तो ई एहिसँ भाग्यशाली आदमी नहि होइ छै। पुत्र मिल गेल, अहाँके संपत्ति मिल गेल, सुंदर नारी मिल गेल, पद मिल गेल, विद्या मिल गेल, ई सबसँ भाग्यशाली नहि होइ छै। ई दुर्लभ नहि छै तऽ सुलभ छियै। मुदा तुलसी बाबा कहलखिन जे दो चीज दुर्लभ है, ये सबसे नहीं, ये बहुत दुर्लभ, सत्संग और हरि कथा तुलसी दुर्लभ दो। लेकिन सबके दरवाजे पर सत्संग नहीं होगा और सबके दरवाजा पर ये कथा, ये भगवत कथा भी नहीं होगी। चाहे करोड़पति, अरबपति, खरबपति क्यों नहीं है, लेकिन अपने हाथ से संकल्प नहीं कर पाएगा, ये सबसे नहीं होगा। ये जिसके आश्रम में हो जाए सत्संग और हरि कथा, ये दुर्लभ चीज सुलभ हो गया। श्रोता समाज इसका भाग्य जो है सौभाग्य हो गया। तो बहुत बहुत भाग्यशाली छी अहाँ सब जे भगवत कथा के आए संकल्प में अहाँ सब लेलहुँ। ता हेतु आबू, आइ प्रथम दिन अछि, ई एक सप्ताह के वास्ते संकल्प भेल, एक सप्ताह के वास्ते। और एहि यज्ञ के नाम भेलै श्रीमद् भागवत कथा। एहि यज्ञ के नाम श्रीमद् भागवत कथा। तऽ अहाँ सबके श्रोता समाज ध्यान देबै, आइ प्रथम दिवस पर ई श्रीमद् भागवत कथा के अर्थ की होइ छै एकर कने भूमिका समझो। साउंड ठीक करो। श्रोता समाज ध्यान देबै, एहिमे चारिटा शब्द छै। शब्द के कनिए अहाँ सब सातो दिन ई कथा सुनबै अहाँ सब, मुदा आइ प्रथम दिवस पर श्रीमद् भागवत कथा ई चारिटा शब्द जे छै एहि पर कनिए विशेष ज्ञान लिअ ने, विशेष चेतना लिअ। एकर अर्थ की होइ छै? ध्यान देबै, ई चारिटा शब्द के देने रहथिन? तऽ नारद जी देने रहथिन। किनका देने रहथिन? तऽ व्यास जी के। व्यास जी के छला? तऽ जातो व्यासस्तु कैवर्त्या स्वपाक्याश्च पराशरा कनादात असत्यो लुक्यो सुतो भावता। एहि हिंदू सनातन धर्म के अंतर्गत सारा हिंदू के गुरु गद्दी पर बैठे वाला व्यास जी वाला व्यास जी। और वो व्यास जी के जन्म ठीक नहीं छे, जन्म से बड़ी गलत छे। माय एकटा मलाह के बेटी मच्छोदरी और पिता पराशर ऋषि जे डोम कुल में जन्मल छला, आ एहि दोनों के संयोग भेलैया तऽ बालक जन्म लेलकै। ओ कतेक प्रतिभाशाली बच्चा जन्म लेलकै, कतेक पैघ संस्कारी बच्चा जन्म लेलखिन जे सारा हिंदू धर्म के गुरु गद्दी पर बैठ गेल व्यास जी। व्यास जी वेद एकेटा रहे, तऽ एहि वेद के एकटा से चारिटा बना देलखिन, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद। एहि वेद में 1 लाख श्लोक मात्रे रहे, एकरा 4 लाख बना देलकै। और एकर जे ऐसे व्यास नाम किया पड़लै? हिनकर नाम रे कृष्ण द्वैपायन। हिनकर नाम व्यास किया पड़लै? तऽ ओ संस्कृत में जे 4 लाख श्लोक वेद के रहे, एकरा जे ऐसे व्याख्या भी कऽ देल, अर्थ भी कऽ देलकै, तै नाम पड़लै व्यास। तऽ श्रोता समाज, व्यास जी एहि हिंदू सनातन धर्म के अंतर्गत गुरु गद्दी पर जे अखाड़ के पूर्णिमा में अहाँ सब गुरु पूर्णिमा मनबै छियै, वही पूर्णिमा दिन हिनकर जन्म भेल रहे। तऽ ई सारा हिंदू धर्म में सबसे बड़ा विद्वान, चारों वेद के मर्मज्ञ, 18 पुराण के ज्ञाता, 18 पुराण भी यह रचना केलखिन, खट शास्त्र, आगम, निगम, पुराण, व्याकरण, ज्योतिष के महाविद्वान ज्ञानी पुरुष और गुरु गद्दी पर बैठला। मुदा व्यास जी के शांति नहीं मिले, शांति नहीं मिले। एतेक बड़ा विद्वान, एतेक बड़ा ग्रंथ के ग्रंथकार पुरुष, मुदा शांति नहीं मिले। एक बेर नारद जी के दर्शन भेलनि व्यास जी के, तऽ नारद जी के दर्शन भेलनि। नारद जी संत छलाह, संत, ध्यान देबै, नारद जी संत छलाह और व्यास जी के एक दिन दोनों के दर्शन प्रसन्न भेलै। तऽ नारद जी पूछ देलखिन व्यास जी के जे आप इतने बड़े विद्वान महापुरुष हैं, लेकिन शांति नहीं देखते, शांति नहीं आपको स्वभाव देख रहे हैं। तो कहलखिन आपको शांति नहीं देखते हैं? कहलखिन जी हमको शांति नहीं मिलती है, हम इस सारे भारत में सबसे बड़ा ग्रंथकार हैं, वेद का टीका करने वाले मैं हूं, लेकिन शांति नहीं मिलती। श्रोता समाज, शांति कतऽ मिले छै आदमी के? प्रत्येक मानव के जीवन में दू चीज चाहिए, सुख और शांति। ई कतऽ मिलते? कौन बाजार में मिलते? कौन दुकान में मिलते? ई दोनों चीज यदि प्राप्ति करे ले चाहे छी तऽ एकर दोकान कतऽ छै से ज्ञान लिअ। यदि सुख चाहे छी, ई दुनिया में जतेक सुख मिलल हो तो तुरते दुख में बदल जाए। अहाँ सबके असली शाश्वत सुख यदि प्राप्त करे ले चाहे छी तऽ सुख के दोकान कतऽ छै? ई सुख के दोकान छै सत्संग, हरि कथा। जतऽ ई भागवत कथा हुए, सत्संग हुए, एहिमे बैठबै तऽ सुख मिलत। और अहाँके जीवन में जतेक सुख वाला भी चीज मिलल है तऽ बुझि जेबै जे हम जे भागवत कथा में जाके बैठल रहियै ओहि दिन, सत्संग में बैठल रहियै, एकरे फल छियै। मति कृति गति भूति भलाई, जो जहां जतन जहां जे पाई, सो जानब सत्संग प्रभाऊ। आ लोक कहू वेद न आन उपाऊ, दोसर कोनो उपाये नहीं छै। जिनका जे सुख वाला चीज मिलल है, अहाँके कथा सत्संग के फल छी। एहिमे जे अहाँ श्रद्धा से जाके श्रवण केने रहियै, एकरे फल छी। ई सब संत के मत छै। तऽ ध्यान देबै, सुख यदि चाहे छै तऽ सत्संग में, कथा प्रवचन में आके बैठो, सुख मिलते और शांति कतऽ मिलते। सत्संग मिल जात तो सुख मिल जात, और संत यदि मिल जात तो शांति मिल जात। शांति संत के आश्रम में जाइयो ना, एकदम शांत भऽ जात मन। अहें के ठाम कोनो संत महात्मा चलि आवे, यदि घर में झगड़ो हेता तो बंद करबै कि नहीं? संत एले, बंद बंद हो गया, चलो बंदगी करो, प्रणाम करो, दंडवत करो, झगड़ा समाप्त, शांत। तो यदि सत्संग में बैठबे तो सुख, और संत मिल जात तो शांति। एकर दोसर दोकाने नहीं छै। आइ व्यास जी के नारद जी महान संत छला, कहलखिन आपको शांति नहीं देखते हैं? कहलके जी हमको शांति नहीं है। आइ व्यास जी के भी शांति मिले छै, के तो संत मिलले ना। नारद जी संत छथिन। हम कहलहुँ संत मिलत तऽ शांति। नारद जी मिललखिन आ कहलखिन जी सरकार, आप तो महान संत हैं आ हमको शांति नहीं मिल रही है, तो हमको शांति कैसे मिलेगी, कोई उपाय बता दीजिए। संत के दर्शन से शांति होती है, तो हमको भी कोई उपाय बता दीजिए। तो नारद जी कहलखिन देखिए व्यास जी, आप तो बहुत बड़ा विद्वान हैं, पंडित हैं, आप बहुत बड़ा ग्रंथकार हैं, वेद का टीका करने वाले महापुरुष हैं, तो मैं आपको शांति प्राप्त करने का उपाय बता देता हूं। श्रोता समाज ध्यान देवे, या चारिटा शब्द नारद जी दिलखिन, कहलखिन इसका आप लोग जाकर टीका कीजिए, इसका व्याख्या कीजिए, तो आपको भी शांति मिलेगी और दुनिया वालों को भी शांति मिलेगी। या ई जे जग के नाम जे अछि अहाँ सबके जे वोट वाला तऽ बहुते प्रचार गाम में लटकल छै, एकटा एक जग के भी नाम पर एकटा बैनर लटका देबै कैल बना के, श्रीमद् भागवत कथा। ध्यान देवे, ई चारिटा शब्द देलखिन नारद जी, इसका व्याख्या करके ग्रंथ बनाइए तो आपको भी शांति मिलेगी, दुनिया वालों को भी शांति मिलेगी। चारिटा शब्द देलखिन नारद जी, कौन कौन? श्री मद भागवत और कथा, ई चारिटा शब्द देलखिन नारद जी। एहि चारू शब्द पर व्यास जी एकरा महाप्रकांड विद्वान रहे ने, ई चारूटा शब्द के 18,000 श्लोक बना देलखिन, 18,000 श्लोक। आ जकर नाम राखि देलखिन श्रीमद् भागवत कथा। ई 17टा पुराण तऽ बनेने रहथिन व्यास जी, ई 18वां पुराण भेलै, 18वां पुराण श्रीमद् भागवत कथा। ई 18वां पुराण बनलै और श्रोता समाज ई श्रीमद् भागवत कथा जब रचना केलखिन व्यास जी तो हुनका अपनो शांति मिललै। और ई श्रीमद् भागवत कथा के जे संकल्प लै छै हुनका भी सतलोक सुख सागर में वास होइ छै और जीवन में सुख शांति ओहि परिवार में भी मिले छै। ध्यान देबै, ई श्रीमद् भागवत कथा श्रोता समाज ध्यान देबै तऽ व्यास जी के भी शांति मिललै और ई कथा के जतऽ जतऽ भी श्रवण कयल गेलै तऽ सबके सुख शांति मिललै। और जे ई श्रीमद् भागवत कथा श्रोता समाज जाहि स्थान में भेलै ओहि स्थान में जैसे काल जाल ग्रह संकट विकट आ भागे छै, ओहि डीह पर कोनो तरह से दुर्घटना नहि होइ छै। जिनका डीह पर श्रीमद् भागवत कथा भऽ जाय तब कोनो पंडित तंडित से नहि पूछना जाय जे हमरा डीह पर उत्पातो छै, कोनो उत्पातो नहि हेतै, कोनो तरह से घटना नहि घटतै। अहाँके तऽ एतौ डीहे पवित्र भऽ जाइ छै, ओ भूमिए पवित्र भऽ जाइ छै, तीर्थ स्थान बदलि जाइ छै। अखन ई यज्ञ भवन जे बनि गेलै, आब ई बाबूजी सुतिहार के अखन ई दरवाजा नहि छियै, अखन तऽ ई साक्षात वैकुंठ भऽ गेलै। जाहिठाम सदगुरु के गद्दी ले गेलै, भगवान श्री हरि के गद्दी ले गेलै, ई वैकुंठ छियै। अखन ई बाबूजी सुतिहार के दरवाजा नहि छियै। ध्यान देबै, तै तो ई श्रीमद् भागवत कथा जे रचना केलखिन व्यास जी, तऽ दुनिया वाला के भी शांति मिललै, हिनका अपनो शांति मिललै और अखनो एकर सबसे ज्यादा मांग छै। जतेक भी ग्रंथ छै, 108 उपनिषद छै, 4 वेद छै, खट शास्त्र छै, नामो ने लोग जानै छै सबके, 18 टा पुराण छै। ध्यान देबै, ताहिमे सबसे ज्यादा ई श्रीमद् भागवत कथा के जे एहिसँ मूल्यांकन छै, सबसे ज्यादा एकर प्रचार प्रसार छै। आ खास कऽ के कार्तिक महीना तक, संक्रांति से संक्रांति तक एकदम साधारणो पंडित सबके छुट्टी नहि छै। साधारणो के केवल पाठो टा कऽ दै छै सेहो नहि भेटै छै एखनो, एतेक एकर मांग छै। आ ताहिमे कार्तिक मासमे ई एना तऽ अहाँ सबके 12 महीना पुण्य करबै तऽ अच्छा फल मिलतै, धर्म करबै तऽ सुख मिलतै, मुदा एहि कार्तिक मासमे एकरा कार्तिक नाम किया छै? कृत करे के मास छै, धर्म करे के मास छै, पुण्य करे के मास छै, तैं कार्तिक मास कहल जाइ छै, कृत करे के मास। एहिमे यदि ध्यान भंडारा सत्संग ई कथा प्रवचन करबै तऽ और महीना में जतेक मिलल छलै एकर 100 गुना ज्यादा। हेलो, आवाज कुछ कम गया बॉक्स सब ऐसे रहने दो, थोड़ा कम कर दो। 100 गुना ज्यादा फल मिला एहि कार्तिक मास में। तय तो आए एहि कार्तिक मास में अनगिनत कार्यक्रम चलि रहल छै। एक संक्रांति से अखन तलक एक दिन के अवकाश हमरा सब तो संजोग बाबूजी सुदियार के परम श्रद्धा प्रेम भाव रहे जे वचन मिल गेलनि तऽ एहिठाम मौका भी मिल गेलै। और अहाँ सबके न तऽ ओहि दिन यदि नहि हेतियै तऽ पुनः जे है से पूरे समय तऽ एकदम भरल रहे और दुई जगह से जयप्रकाश जी के भी मांग रहे, तथापि कहलिए नहीं गाँव में वचन दऽ देलियै एहिठाम से। तऽ श्रोता समाज ध्यान देबै, एकर बहुत मांग सारा विश्व में विभिन्न भाषा में ई चलि रहल छै। कोनो अहेंटा के समाज में नहीं, टीवी पर देखियो देश के विद्वान पंडित ज्ञानी सब विदेश सब में जाके भी कथा प्रवचन चलि रहल छै। जतऽ ई कथा होइ छै ततऽ सुख शांति के स्थापना होइ छै। तै हेतु ई श्रीमद् भागवत कथा ई 4टा शब्द से 18,000 श्लोक व्यास जी बना कऽ एकटा पुराण के रचना केलखिन। और आबू अहाँ सब श्रोता समाज एकर कथा अहाँ सब सुनबै 7 दिन तक। तऽ आइ कने श्रीमद् भागवत कथा के कनि अर्थ बुझि लियौ ने शॉर्टकट में, शॉर्टकट। तऽ सबसे पहिले छै श्री। श्री मने की होइ छै? श्री मने छै सांसारिक संपदा। एहि संसारमे जे संपदा मिलल अहाँ सबके, एकरे नाम छियै श्री। ध्यान देबै, धन मिलल एकरो नाम छियै श्री, विद्या मिलल एकरो नाम छियै श्री, कोनो गुण मिलल तऽ एकरो नाम छियै श्री, शरीरमे बल मिलल एकरो नाम छियै श्री, राजगद्दी मिलल एकरो नाम छियै श्री। एहि दुनिया के जे भी संपदा अहाँके मिलल एकरे नाम छियै श्री। धन मिलल, बल मिलल, विद्या मिलल, गुण मिलल, रूप मिलल, राज मिलल, ई दुनिया के जे संपदा मिलल अहाँके एकरे नाम छियै श्री। और सबके नाम के पहले श्री अहाँ सब लगबै छियै, श्री फलना, श्री फलना, श्री फलना। किया तऽ थोड़ा थोड़ा सबके श्री मिलल छै। ध्यान देबै, अरे अहाँ करोड़पति नहि छियै, हजारपति छियै कि नहि? अरे अहाँके बहुत गुण नहीं है, कुछ तो जरूरी है। बहुत बड़ा विद्वान नहीं छी, कुछ तो विद्या प्राप्त केने छी। कुछ न कुछ कोनो न कोनो एकटा के विशेषता सब में छै। जे अहाँ में या दोसर में नहीं छै, जे दोसर में छै ओ तेसर में नहीं छै। एकटा के विशेष गुण सब में छै, एकरे नाम छै श्री। तै सबके नाम के पहिले श्री लागै छै, श्री फलना, श्री फलना, श्री फलना। आ जिनका में बहुत श्री छै, 108 प्रकार के श्री छै, बहुत श्री छै, तऽ ओहिमे श्री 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 108 बहुते श्री छै इनका। बहुत गुण गुणवान व्यक्ति छै, बहुत विद्वान आदमी छै श्री। आ सबके नाम के पहले लागैया कि तो थोड़ा थोड़ा सबके मिलल छै, जिनका में बहुत ज्यादा छै उनका में श्री श्री 108। एक बात और याद राखब अहाँ सब, जिनकर शरीर छूट जा, जिनकर मृत्यु भऽ गेलैया, हुनका नाम में श्री नहीं लगा तऽ गलत भऽ गेल। हाँ, स्वर्गीय लगा सकै छी, सतलोकवासी कहि सकै छी, मुदा श्री नहीं लगेबै तब लोग जे से कहत कि इसको साहित्य का ज्ञान नहीं है। किया तऽ हिनका तऽ श्री छूट गेलै, तऽ आब की श्री लगबै छियै? दुनिया छूट गेलै। आदमी के प्रलय कहिया होइ छै यौ? एकटा महाप्रलय होइ छै जे धरती, आकाश, सूर्य, चंद्रमा सब ध्वस्त भऽ नया से सृष्टि होइ छै, एकटा महाप्रलय होइ छै। आ एकटा प्रलय कहिया होइ छै मनुष्य के लिए? जाहि दिन अहाँके मृत्यु भेल, बुझियौ हमरा लिए आइए प्रलय भऽ गेलै, सारा चीज छूट गेल आब अहाँके दुनिया से। काल्हि तक जकरा कहैत रहियै सबटा हमरे छियै, आइ अहाँ सब छोड़ि के चलि देलियै, अहाँके लिए प्रलय भऽ गेल। मनुष्य के जे दिन मृत्यु होइ छै ओहि दिन एकरा लिए प्रलय भऽ गेल। तऽ ध्यान देबै श्रोता समाज, श्री अहाँ सबके सांसारिक संपदा जे मिलल एकरे नाम छियै श्री। मुना मृतक के नाम के पहिले श्री नहीं लगा, छूट गेल एकरा श्री। तऽ श्री माने बुझि गेलियै सांसारिक संपदा। एकर बाद की छै? श्री मद। मद माने की होइ छै? अहाँ सबके स्त्री जे मिलत एहिमे मद चढ़ै छै। धन मिलत ने मद चढ़ि जायत, अहंकार बढ़ि जायत, अभिमान बढ़ि जायत। धन मे मद होइ छै, एकर नाम छै धन मद। शरीर मे बल मिलल, एहिमे भी मद चढ़ै छै, बलात्कार काम करऽ लगै छै आदमी, तऽ एकर नाम छै बल मिलत तऽ बल मे मद चढ़ै छै, एकर नाम छै बल मद। विद्या मिलत तऽ विद्यो मे कने मद चढ़ै छै, जकर नाम छै विद्या मद। राजगद्दी पर बैठबै तऽ एहिमे भी मद चढ़ै छै, जकर नाम छै राज मद। आ कोनो गुण मिलत तऽ ओहूमे कने मद चढ़ै छै, जकर नाम छै गुण मद। कोनो सुन्दर रूप मिलत तऽ ओहूमे मद चढ़ै छै, जकर नाम छै रूप मद। कतेक आदमी तीन तीन घंटा तक चेहरा देखैत रहै छै आ सजबैत रहै छै कठपुतली जकाँ। आ मने मन गौरव करैत रहै छै जे के छै सौंसे कुपीमे हमरा से सुन्दर। तीन तीन घंटा चेहरा देखै छै। ध्यान देबै, और रूप पर मत करै छै। मुदा ध्यान देबै, सुंदरता भी एक सर परमात्मा के वरदान छियै, मुदा कोनो कुरूप के देख के मजाक नहीं करबै। Beauty is bless of God, सुंदरता ईश्वर के वरदान छियै। मुदा एहि बात के भी याद राखबै जे आदमी चेहरा से सुंदर नहीं होइ छै, आदमी चरित्र से सुंदर होइ छै। की यौ श्रोता समाज, आदमी ठीक से विचार करियौ तऽ केवल चेहरा से सुंदर होइ छै कि चरित्र से? चरित्र से होगा। चेहरा से आदमी सुंदर नहीं हो सकते। थोड़ा देर के लिए लोग सुंदर मान लो, लेकिन सुंदर नहीं भेले। सुंदर शब्द के अर्थ की है छै? सु अंदर, खाली ऊपर से सुंदर नहीं, अहाँ के अंदर में सुंदर बोली वाणी स्वभाव विचार आचरण, तब सुंदर छै। ध्यान देबै श्रोता समाज, ता हेतु रूप में भी मद चढ़े छै। राजगद्दी पर बैठत तऽ राज मद चढ़ि जायत। अखनी देखियौ नेता सब कतेक आबैया घर घर घुमै लए, आ जब जीत जायत तऽ 5 बरस तक खोजैत रहबै, नहि मिलत, आ मिलबो करत तऽ प्रणामो करबै तैयो नहि सुनत। ध्यान देबै, के एहन आदमी छथि जे 5 बरस में एके बेर प्रणाम करै छथि? आबि आबि घरे घर 5 बरस के बाद एक बेर प्रणाम करे ला आबै छै, ओ के छथि? यह नेता सब छियै जे 5 बरस के बाद एक बेर प्रणाम करे ला, तकर बाद अहाँ जे प्रणामो करे ले जेबै तऽ अहाँके प्रणामो नहि सुनत, अहाँके भेटो नहि हैत। श्रोता समाज ध्यान देबै, राज गद्दी पर बैठे छै, राज मद। शरीर में बल मिले छै तऽ बल मद। ध्यान देबै, बलात्कार काम जे युवक सबके देखबै शरीर में बल छै ने, एकदम हमेशा झगड़ा लड़ाई बलात्कार विशेष आतंक के तरफ हमेशा जे है से अपन मन जे है से लगबैत रहे छै, बल के अभिमान करैत रहे छै। और एक बात याद राखबै, यदि अहाँके शरीर में बल में मद चढ़ि गेल तऽ की हैत?